10,000 रुपैआ एकटा माने रखै छै एकटा महिलाके लेल, गरीब महिलाके लेल। ओ सब उठा कऽ अहाँके फेकै नहि छै, कार्य कऽ रहल छै, ओ पूँजी बना रहल छै आ घरके दुरुस्त कऽ रहल छै। तैँ ई कोनो खराब। आब बम्बईमे लाडली योजना छै, 1,500 रुपैआ दै छै, ई तऽ 10,000 देलकैए, 125 यूनिट देलकैए। हमरा सबके 125 से टपि जाइए, लगिते किछु, लेकिन किछु राहत देलक नहि हो दैए। हमरा सबके कोनो बेनिफिट नहि, हमसब रिटायर्ड आदमी छी, हमरा सबके कोनो बेनिफिट नहि चाही आ दैए तऽ बेस लेवल के लोक छथिन हुनका सबके एहिसँ मदद भेट। हाँ, मतदाताक मोनक बात जनबाक एहि यात्रा में हमरा सब आब हरलाखी विधानसभा पहुँच चुकल छी। एतऽसँ एनडीए के जदयू सँ सॉरी, मतदाताक मोनक बातक यात्रा में हमरा सब आब हरलाखी विधानसभा पहुँच चुकल छी। एतऽसँ एनडीए के उम्मीदवार सुधांशु शेखर और महागठबंधन सँ सीपीआई सँ एतऽ राकेश कुमार पांडे के टिकट भेटलनि हैं। आब देखबाक ई बात छै जे जनता किनका पर विश्वास जता रहल छथि या फेरसँ नीतीशे कुमार जे नारा चलि रहल छै जे 25 से 30 फिर से नीतीश, या फिर एहिमे बदलाव देख रहल छथि जनता। किछु प्रबुद्ध लोक सब एतऽ छथि, हुनका सबसँ बात करब आओर जनबाक कोशिश करब जे की ई सब देख रहल छथिन, चुनावके केना देख रहल छियै। बाबा, आओर की नाम भेलै अहाँके? हमर नाम भेल मोहन झा। मोहन झा। तऽ झाजी, केना देख रहल छियै चुनावके? बदलाव देख रहल छियै या फेरसँ नीतीश कुमार? कोनो एहिबेर बदलावके सम्भव छै एहिठाम, एहि क्षेत्रके विधायक के विधायकके, कारण 10 वर्षसँ जे विधायक छथि से गोबरक चोत छथि, ओ कोनो कर्मक नहि छथि। आज तक हमरा सबके हुनकर चेहरा नहि देखलियनि एहि गाममे। तऽ रामजीके इच्छासँ एहिबेर हमसब चाहै छी जे हुनका घर कहियन रहू आओर किछु सम्पत्ति बनाउ, केओ दोसर आदमी आबथि। किनका देख रहल छियनि अहाँ सबके विधायक के? नया पर ओ प्रशांत कुमार छथि। अच्छा, जनसुराज के। जनसुराज छथि। केजरीवाल अहिना हिनके जगह करथिन। अब ई की करता जितलाके बाद से तऽ भविष्य छै। तऽ विश्वास अहाँ सब जनसुराज पर? जनसुराज पर कऽ रहल छी, जतेक छी हमसब एहिठाम एहिबेर जनसुराजेके देबै। तेसर विकल्प। तेसर विकल्प। तऽ किया महागठबंधन या लालू प्रसाद यादव के जे गठबंधन छनि ओहि पर किया विश्वास नहि जा रहल छै? किया राकेश कुमार पांडे ने दोसर किया? ओहिमे एकोटा मनुख बुझाइए अहाँके? नेता बुझाइए केओ? हम तऽ पत्रकार छी, हम तऽ सबके मनुख बुझि रहल छियै। ई तऽ अहाँ सब जनता जनताके मनुख बुझू आ ओकरा सबके बैल बुझू। ओ सब कार्यक लोक नहि छथि, ओ सब हवा हवाई दै छथिन। ओहिमे जाइ छथि जूतम जूता करै छथि एहिमे अथी लोकसभामे, राज्यसभामे, ओहिके बाद विधानसभामे। ई सब तऽ कोनो कर्मक आदमी नहि छथि। एहन एहन सबके तऽ कतहु कतहु काला पानी हेबाक चाही हिनका सबके। ई सब कार्यक लोक नहि छथि। कार्यक लोक अखन ई जे प्रशांत कुमार किछु सुनै छी, काल्हि की करता से नहि कहब, लेकिन ओ बजै जे छथि तऽ हुनका पर किछु लोकके भरोसा छै, आगाँ चलू हिनका लग। नहि, आओर किछु बात जानऽ चाहब तऽ अहाँ सब बैसू बैसू ने बैसू। विधानसभेमे सिर्फ बदलाव देख रहल छियै कि राज्यमे नीतीश कुमार मे सेहो बदलाव देख रहल छियनि जे दोसर बदलाव नहि हमसब देख रहल छी। ओ वएह रहती सएह, हुनका यथावत ओ वएह हुनके राखल जेतनि। वोट अहाँ सब जनसुराज के करबै आ राज्य में नीतीशे कुमार के देख रहल छियै? एकटा एकटा सीट ओकरा देबै तऽ बड खराब भऽ गेलै, एकटा सीट ओकरो हेतै ने। एकटा बात कहू बाबा, यदि ई अहाँ कहि रहल छियै जे एक सीट एतऽ हारे जेतै तऽ कोनो बात नहि, राज्य में नीतीशे कुमार के देख रहल छियनि, भऽ सकै छै जे हर विधानसभा में लोक अगर इएह सोचि ले आ नीतीश कुमार बदलि जायत तहन? तऽ बदलतै, किंग मेकर बनतै, प्रशांत कुमार किंग मेकर बनतै। जकरा सपोर्ट करतै तऽ नीतीशके सपोर्ट करतै, सरकार बनतै। लालू यादवके तऽ नहि सपोर्ट, तेजस्वीके तऽ नहि ओ करतै कोनो हालतमे नहि। तऽ तहन वएह उम्मीद छै। आब आगाँ देखियौ, देखियौ जे नेता हमरा सबके एहि क्षेत्रके छै से बुझू जे एकटा कोनो काज नहि। देख लिअ ई रोड देखू, देखै छियै कतेक दूर, मात्र आधा किलोमीटर छोड़ि देलकै आ एकरा नहि बनबा सकलै ओ। तऽ एहिमे कोनो अथी लागि गेल हेतै, कोनो उलझन भेल हेतै या फेर एहिना? उलझन की, ठेकेदारके कहने रहै जे एहन हिसाबसँ कर जे कतहु पानि लगै आ खूब गारि पड़ै हमरा। अहाँ जानकारी चूँकि जखन राखै छियै तब बात करऽमे नीक लागै छै। ई जे 125 यूनिट बिजली फ्री केलखिन हँ नीतीश कुमार, महिला सबके 10 हजरिया सेहो देल गेलै वोटसँ पहिले, तकरा केना देखै छियै? वोट लोभावन तरीकासँ या फेर सहायता भेटलै या ओहिसँ किछु मदद भेटलै? देखियौ, ई महिलाके बहुत विकास कार्य भेलैए। 10,000 रुपैआ, 10,000 रुपैआ एकटा माने रखै छै एकटा महिलाके लेल, गरीब महिलाके लेल। ओ सब उठा कऽ अहाँके फेकै नहि छै, कार्य कऽ रहल छै, ओ पूँजी बना रहल छै आ घरके दुरुस्त कऽ रहल छै। तैँ ई कोनो खराब। आब बम्बईमे लाडली योजना छै, 1,500 रुपैआ दै छै, ई तऽ 10,000 देलकैए, 125 यूनिट देलकैए। हमरा सबके 125 सँ टपि जाइए, लगिते किछु, लेकिन किछु राहत देलक नहि हो दैए। हमरा सबके कोनो बेनिफिट नहि, हमसब रिटायर्ड आदमी छी, हमरा सबके कोनो बेनिफिट नहि चाही आ दैए तऽ बेस लेवल के लोक छथिन हुनका सबके एहिसँ मदद भेट। हाँ, जे आब मानि मध्यम वर्गीयमे बहुत एहन छै जे जिनका दिक्कत छै ने, जकरा कोनो तरहक, हालाँकि आब तऽ केओ एहन व्यक्ति नहि छथि जे कि नहि छै सम्मान निधि भेटै छनि, वृद्धावस्था पेंशन भेटै छनि, आब मानि लिअ कि सबके बहुत बढ़िआँ भेट रहल छनि, सब सुखी छथि, कोनो गड़बड़ नहि छथि, सब आदमी ठीक छथि। तऽ आब एके बेर मानि लिअ कि जे बैसा कऽ हमरा सन सन बैसलाहाके तऽ सरकार आओर रोगी टट्टी बनाए देलक, हिनको सबके रोगी टट्टा बना देन, से ई सब नहि चाहै छथि, जतबे दै छनि ओतबे बहुत छनि आ सुखीसँ रहि रहल छथि। मतलब अहाँ सब मोदी जी के और नीतीश कुमार के नेतृत्व से खुश छियनि और इम्हर अहाँ सब विधानसभा में बदलाव देख। बस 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 ओतबे बात, एहि विधानसभा में बदलाव देखऽ चाहै छी। कोनो हालतमे ई हारि जाय ओहिके लेल हमरा सबके जे जतेक घूमऽ पड़त, दौड़ऽ पड़त, कहऽ पड़त, हमरा सब दौड़ब, कहबै आ कहबै जे ओहि ओहि गद्दारके वोट एकटा नहि दे जाइ, ओ गद्दार छै देशके लेल। अच्छा एकटा बात कहू बाबा, एहिना जे छै लोकसभा बेरमे भेलै जे 400 पार जेतै आ सब कहै छलै जे एकटा सीट हारि जेतै तऽ की हेतै, ओतऽ तऽ जीते रहल छै। कहीं इएह बात जे भऽ जाय राज्यमे, जे अहाँ कहै छी एतऽ हारतै तऽ की हेतै, ओतऽ तऽ नीतीशे कुमार रहथिन। सरकार बनेलकै कि नहि, ओ फेर चुनि लेलकै कि नहि, लऽ लेलकै, मिला लेलकै कि नहि, 4टा 5टा घटक दलके सरकार बनेलकै कि नहि, तहिना के नीतीश कुमार के बनाइए वो बनबे करतै, दोसर के बनतै, भले ही वो मुख्यमंत्री बना कि नहीं बना, भले ही वो मुख्यमंत्री बना कि नहीं बना, ई गर्व में बात छै, लेकिन सरकार बनतै बीजेपी। की नाम छै? राजू कुमार शाह। अहाँ युवा छियै, ककरा देख रहल छियै एहि बेर सरकार में बदलाव देख रहल छियै या फेर से नीतीश? हमसब तऽ नीतीश कुमार के देबै, एनडीए के देबै। युवा कहै छै एहि बेर सब युवा संगे छै, मतलब या तऽ जनसुराज दिस झुकाव छै या तऽ फेर तेजस्वी यादव जे दावा कऽ रहल छथिन हम एबै तऽ हर घरमे सरकारी नौकरी दऽ देथिन, तऽ ओहिमे अहाँके नहि लागि रहल छै जे हँ सरकारी नौकरी दुआरे हमरा हुनका वोट देबाक छै? ई सम्भव छै जे हरेक परिवारके सरकारी नौकरी दऽ देथिन, ई लिख कऽ देथिन? मतलब ई झूठ के दावा कयल जा रहल, चुनावी प्रलोभन छै। नीतीश कुमार के सरकार से एते संतुष्ट किया, मतलब की लागै छै जे की सब काज भेल छै और आगू अगर फेर से जनता मौका दै छनि तऽ की सब काज आगू देखै छियै जे ई हेबाक चाही? शिक्षा क्षेत्र देखियौ या स्वास्थ्य देखियौ, रोडके स्थिति देखियौ, पहिलेसँ बहुत बेहतर छै। शिक्षामे और सुधार के जरूरत तऽ छै, जरूरत छै, लेकिन समय एक बैग नहि ने भऽ जेतै, एहिके लेल समय देबऽ पड़तै। जे अहाँ 10 साल 15 साल समय देलियै, 5 साल आओर दियौ। की लागै छै एहि बेरका चुनावके जे देख रहल छी, अहाँ सब युवा छियै, बहुत जगह घूमैत हेबै, रुझान किनका तरफ छनि, फेरसँ नीतीशे कुमार आ कि लोक बदलाव देख रहल? बदलाव सम्भव अभी एहि 5 सालमे तऽ नहि छै, आगाँ देखियौ। अच्छा ई जे तेसर पार्टी विकल्प बनि कऽ एलै जनसुराज, लगलै जेना नहि किछु हवा मतलब बदलि देलकै, लगलै लोक विकल्पके रूपमे ओकरा देख रहल छै ओहि पार्टीके, तऽ आब की लागि रहल छै, जमीनी की हकीकत छै? सोशल मीडिया अपना जगह छै, बहुत रास चीज देखाइ छै, ओतऽ लागै छै जेना जनसुराजेके सरकार बनि जेतै या फेर कखनो लागि रहल छै तेजस्वी यादवके सरकार बनि रहल छै, पर जमीन पर की देख रहल छै? प्रशांत किशोर जीके एकटा बात हम सहमत छियनि, ओ कहने रहथिन अपना बेटाके लेल सोचू, ई बात सही कहलखिन, जो अपना बेटाके लेल जरूर सोचलखिन, तकर जनताके लेल नहि सोचलखिन या तकर कार्यकर्ताके लेल नहि सोचलखिन। जे कार्यकर्ता हिनका कंधासँ कंधा मिला कऽ चललनि हुनका टिकट नहि दऽ पेलखिन। ओ हवाई लैंडिंग भेलैए तऽ हर जगह भेलैए। तू कहने रहथिन अपना बेटाके लेल सोचू, अपन टिकट बेच कऽ अपना बेटाके लेल जरूर सोचि लेलखिन, 2, 4, 5 हजार करोड़ रुपया जरूर कमा लेथिन, तब फेर हिनका नहि देखबै अहाँ 5 सालके बाद, 10 दिनके बाद अहाँ फेर हिनका नहि देखबै। मतलब अहाँ सब एहि बेर सरकारमे कोनो बदलाव नहि देखबै? एकदम नहि। देखियौ ई किछु युवा छथि और हमरा लगैए कि युवा जे कहि रहल छै जे युवा एहि बेर बदलाव देख रहल छथिन, तऽ हम युवो सबसँ तैँ बात कऽ रहल